नमस्कार, प्रणाम, गोर लागै छी। स्वागत अछि अहाँके मैथिली मस्ती चैनल पर। तऽ चलू, आइ घुमैत घुमैत पहुँचलहुँ हन फेर एकटा मित्रके ओतऽ, एकटा संगीके ओतऽ, जे गाम पड़ै छै गोविन्दपुर। आओर गोविन्दपुरमे ई अपन फेर एकटा मिथिलाके रोजगार व्यवसाय, जकरा स्वरोजगार कहै छै, जे अपन रोजगार लोक चालू करै छथि, से रोजगार ई चालू केलथि हन। भाइजीसँ बात करै छी। आओर देखियौ, ई वैष्णवी इंटरप्राइजेसके नामसँ रोजगार चलि रहल छै हिनकर, जाहिमे अहाँके दवाइके खुदरा आओर थोक विक्रेता छथि। आओर हिनकासँ बात करै छी आओर बात कऽ कऽ पता करै छी जे केना केना अपन जर्नीके स्टार्ट केलखिन हन ई मिथिलामे रोजगारके, स्वरोजगारके। चूँकि सरकारी नौकरी आइ काल्हि एकटा हॉबी भऽ गेलै जे सरकारी नौकरी लोकके चाही, बट सरकारीमे ओ चीज नहि राखल रहि गेलै जते प्राइवेटमे अहाँके प्रिफरेंस भेट रहल छै। तऽ अहाँ सबके बताबैत चली जे देखियौ, एहि वीडियोके माध्यमसँ आओर हिनकासँ बात करैत आओर बातचीतके माध्यमसँ हम अहाँके बताबै छी। दर्शकके देबऽ चाहबनि अहाँके माध्यमसँ, तऽ अहाँसँ चाहब जे अपन छोट छिन परिचय दियौ। हमर नाम विकास कुमार चौधरी भेल। हमर नाम विकास कुमार चौधरी भेल आओर हम जे छै से वैष्णवी इंटरप्राइजेजके प्रोपराइटर भेलहुँ। हमरा ओतऽ जे छै से दवाइके सारा रेंज जे छै रहै छै। हम होलसेल रिटेल दुनू करै छियनि आओर कस्टमरके जे छै होम डिलीवरीके सुविधा भी दै छियनि। जे बूढ़ वृद्ध आदमी छथिन, जिनकर धियापुता सब बाहर पढ़ै छै या जॉबमे छै, दवाइके लेल असमर्थ छथिन, हुनको सेवा हम दै छियनि। घरपर जाकऽ जे छै दवाइ पहुँचाबै छियनि। मतलब एते सुविधा दै छियै जे मतलब कोनो भी बुजुर्ग छथिन, ओ घर पर छथिन, एबासँ लाचार छथिन, तऽ हुनका घर पर मे अहाँ डिलीवरी कऽ देबै? जी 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 एहिमे कोनो बॉन्डिंग तऽ नहि रहै छै ने, जे कोनो एते के सामान हेबाके चाही तखन हम अहाँ लग पहुँचब, या 1000 रुपैआके सामान हेतै तखने हम अहाँके डिलीवरी करब? या मानि लिअ हमरा एकटा, सपोज अहाँसँ हम क्वेश्चन कऽ रहल छी जे हमरा माथा दर्द कऽ रहल अइ आओर हम अहाँके कॉमीफ्लाम लाबै लए कहलहुँ। समझ सकै छियै बात? जी। तऽ कॉमीफ्लाम मात्र 1 रुपैआ के एकटा टैबलेट अबै छै आओर हम ओ लऽ कऽ कहब आबै लए, तऽ की अहाँ आबि जेबै? जी जी, किया नहि एबै? बिल्कुल, तऽ इएह बूढ़ पुरान के इएह एकटा सेवा जे छै जे सबसँ बृहद सेवा लागै छै, ताकि हुनका कोनो प्रकार के अगर कष्ट नहि हेतनि, ओ खुश हेथिन, तऽ ओ दू चारि टा बूढ़ लग मे आओर जे छै से प्रचार करता अहाँके। जी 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 आओर जखन प्रचार होइ छै तऽ बुझले जे की होइ छै। जानकारी लेबऽ चाहब जे ई दोकान वैष्णवी इंटरप्राइजेज के नाम से जे खोलने छियै, से आयुर्वेदिक दोकान छै, एलोपैथिक दोकान छै या होम्योपैथिक दोकान छै? एलोपैथिक छै। एलोपैथिक दवाई के दोकान छै। तऽ ई कतऽ अपने खोलने छियै? जगह के नाम बतेबै, कोना कोना लोक अहाँ ओतऽ एता? अगर लहेरियासराय टावर से अहाँ के दुकान पर आबऽ के हेतनि तऽ कोना एता लोक? लहेरियासराय गुमती क्रॉस करथिन, रैसा पोखरि होइत कीर्तन भवन से जे छै आगू बढ़थिन। पूर्वांचल वाला गली मे? नहि नहि, प्राइमरी स्कूल एगो पड़ै छै। अच्छा अच्छा ठीक। ओतहिसँ गोविन्दपुर जे छै, ओहि गोविन्दपुर स्टार्ट होइते जे छै, ओतऽ ब्रह्मस्थानसँ आगू हमर दोकान छै, मेन रोड। रोजगार अपने कहिया से चालू केने छियै? 2.5 साल। विगत 2.5 साल? 2.5 यानी साल दू से। 3 साल से अहाँके ई रोजगार चलि रहल है। केहन रिस्पांस भेटल अछि जनता से? ठीक ठाक ग्राहक रिस्पॉन्स छै। ठीक। ठीक ठाक रिस्पॉन्स छै, हमरा नीको खूब लगैया। अच्छा, चलो। हाँ, चूंकि ई एकटा समाज सेवा छै। ठीक छै। दवाई लाइन एकटा समाज सेवा छै। भगवान के बाद जे छै से धरती पर अगर दोसर नंबर ककरो देल गेलै तऽ ओ डॉक्टरे के देल गेलै। और डॉक्टर के बाद केमिस्ट भऽ गेला या फेर ड्रगिस्ट भऽ गेला, तऽ हिनका सबके भेटलैए। अहाँसँ एहि कड़ीमे हम जानऽ चाहब जे ई स्वरोजगार अपने खोलने छियै, अगर इएह जगह पर अहाँके कोनो सरकारी नौकरी लागि जाय तऽ की करऽ चाहबै स्वरोजगार के जगह पर? जी नहि। नहि करऽ? नहि करऽ चाहबै। किया? एहि दुआरे, एहि दुआरे नहि करऽ चाहबै कि जे भी हमर कस्टमर छथिन एखन, जे हमरा पर आश्रित छथिन, हमरा सेवा करैमे किछु विशेष मोन लगैया। बूढ़ पुरानके आशीर्वाद लैमे हमरा किछु विशेष जे छै से आनंद अबैया एहिमे। आनंद अबैया। ई एकटा अंदर से जे छै से जी जी अजीब प्राउड फील हम अपना आपमे proud करै छियै feel जे हम होइ छै। किनको मदद कऽ रहल छियै। बिल्कुल बिल्कुल बहुत बहुत धन्यवाद अहाँके मैथिली मस्ती चैनल पर। और अंतिम में एकटा क्वेश्चन अहाँसँ जरूर करऽ चाहब जे एहि वीडियो के माध्यमसँ अगर केओ भी ग्राहक अहाँ लग में एता और मैथिली मस्ती चैनल के नाम कहता, तऽ की अपने हुनका डिस्काउंट देबै? जी जी जरूर देबै। मैथिली मस्ती चैनल के नाम लेथिन तऽ जे पॉसिबल हेतै हमरा बुते, हुनका निराश नहि हुअ देल ओनाहु जेतै। हरेक कस्टमर के अहाँ डिस्काउंट दैत एलियै। चूँकि ई बात चर्चा मे रहलैए, हमरा पता छल, ताहि दुआरे अहाँके एक्सक्लूसिव इंटरव्यू लेबाक लेल आयल छी हम। तऽ आओर अपना बारेमे, एहि दोकानक बारेमे, अहाँ अपन एहि दोकान केना खोललियै, तकर किछु जर्नी बता सकै छियै? जी जी, जर्नी बता सकै छियै। हम जे छै से अहाँके बहुत स्ट्रगल केलाके बाद एहि मुकाम पर पहुँचलियै हन। शुरुआत से अपन जर्नी बतबियौ। जी, हम शान्ति निकेतनमे जे छै लगभग 12 साल काज केलियै, जे लहेरियासराय टावर पर छै। 12 साल ओतऽ जे छै काज केलाके बाद जे छै से देखलियै हमर कोनो ग्रोथ छै नहि, आओर हम जे छै से झुमि कऽ ओहिमे जे छै काज केने रहियै, जकर कारण जे छै से सब आदमी मदद केलखिन, लाइसेंस दिएलखिन। लाइसेंस? लाइसेंस धारी छी हम। चलू। डीएल नंबर छनि हमरा पास। बहुत बढ़िआँ। बहुत बढ़िया बात जे अपने लाइसेंस लऽ कऽ ई काज के कऽ जी रहल जी छी, जे जी कि बहुत ही नीक छै, जे सरकार के नजर में सेहो छनि जे एहि गाम में एकटा दोकान खुलल छै जकर नाम जी वैष्णवी इंटरप्राइजेज छै। तऽ दर्शक बंधुसँ निवेदन करबै जे अपने अगर लहेरियासराय आओर दरभंगामे अगर छी आओर एतऽ एनाइ अगर पॉसिबल अहाँके लागि रहल अछि, तऽ हम अहाँके लोकेशन सेहो बता दी जे जखन अहाँ लहेरियासराय चट्टी चौक वला गुमती जे पार करबै, तकर बाद जे छै से पार करिते दहिना मुड़क बायाँ मुड़के छै बेलभद्रपुर वला रास्ता तरफ, आओर बेलभद्रपुर नहि जाकऽ नवटोलिया वला जे गोविंदपुर वला रास्ता अबै छै सीधा, ताहि रास्तामे एबै तऽ अहाँके दहिना हाथ पर मे ई दोकान देखाइ दऽ देत, जकर नाम वैष्णवी इंटरप्राइजेज छै। आओर एहि दोकानक कॉन्टैक्ट नंबर अगर किनको चाही तऽ अपने सबसँ निवेदन जे वीडियो पर ऊपरमे चलि रहल अइ, तऽ अपने ई नंबर जे छै से लऽ सकै छी, आओर एड्रेस जे छै से नीचाँमे सेहो चलि रहल अइ, तऽ एड्रेस सेहो लऽ सकै छी। भाइ साहेबके नंबर छनि। भाइ साहेब, अपनेसँ एकटा आओर अन्तिममे क्वेश्चन करऽ चाहब जे अपने एहि दोकानके अलावा आओर कतऽ कतऽ सेवा देलियै यऽ? एहि मतलब एहि दोकानके अलावा एकटा तऽ शान्ति निकेतन कहि देलियै, ओहिसँ पहिलेहो कतहु सेवा देने छलियै? ओहिसँ पहिले आर्मी मेमोरियल के पास एगो सावित्री मतलब मेडिकल हॉल रहे। शुरुए से अहाँ मेडिकल लाइन में जी छी, जी वेल जी एजुकेटेड और वेल बुझू तऽ एक्सपीरियंस होल्डर ही छथि, जिनका हाथ में कहै नहि छै जे मतलब डॉक्टर के हाथ में जस नहि रहै छै, लेकिन दवाई वाला जे एकटा दवाई दऽ देत तकरा हाथ में जस रहै छै। तऽ अपने सबसँ निवेदन जे अपने सब अगर इम्हर छी तऽ एक बेर आबि कऽ हिनका सेवाके मौका जरूर दियौन। ई हमरा आशा नहि, पूर्ण विश्वास अछि जे अपना सेवा पर मे ई एकदम तत्पर उतरता। और एहने वीडियो देखबाक लेल अपने सबसँ आग्रह जे मैथिली मस्ती चैनल पर जँ पहिल बेर आयल छी तऽ एहि वीडियो के एक बेर फॉलो कऽ दियौ और वीडियो के एक बेर सब्सक्राइब कऽ देबै। जँ यूट्यूबक माध्यमसँ ई वीडियो अपने लग पहुँचल अइ तऽ अपने सबसँ आग्रह अइ जे यूट्यूब चैनल मैथिली मस्ती MMC के जे छै से सब्सक्राइब कऽ देबै, ताकि हमर सबक मनोबल बढ़ै और अहाँ सब लगमे एहने नीक नीक वीडियो लऽ कऽ आबैत रही। जय मिथिला, जय मैथिली, जय राजा जनक, जय जानकी।